गोर लगै छियै सब गोटेके। मिथिला भनसाघर चैनलमे अहाँ सबके खूब खूब स्वागत छै। आइ हम छोला बनाबै लए जा रहल छियै। छोला भटूरा वाला जे रेसिपी छै ने, वही छोला बनबै लए जा रहल छियै। बहुत ही स्वादिष्ट बनतै ई छोला, देखैमे एकदम होटल जैसन लगतै आओर खायमे ओहोसँ बेसी स्वादिष्ट लगत। चलै छियै तब अपन मिथिला भनसाघरमे छोला बनाबैके खातिर। एकरा बनबै खातिर अपना सबके लिअ पड़तै 3टा लौंग, 3टा छोटकी इलायची, 1टा बड़की इलायची, 1 इंचके लगभग दालचीनीके टुकड़ा, 1 चम्मच चाय पत्ती। आ सबटाके एगो कपड़ामे दए कऽ अपना सबके बान्हय पड़तै। सबटाके बान्हि कऽ पोटरी बान्हि देबै कि खुले नहि, किया तऽ कुकरमे ई पड़तै आओर चनाके साथ उबलतै। खूब नीक से बान्हि देब ताकि खुले नहि। एहिना कऽ बढ़िआँसँ बान्हि कऽ गाँठ एकटा दए देब। भए गेलै ई तैयार। एकरा कुकरमे जे छै से राखि देबै। आ बनबै खातिर लेलियै यऽ काबुली चना। तऽ काबुली चनाके रातिमे भिजा देने रहियै, 10 घंटा 12 घंटा फूलल छै ई, तऽ एकरा कुकरमे उझलि देबै। आ नून स्वादानुसार, आ 2टा तेजपत्ता, आओर जितना चना लेलियै ओकर डबल पानि दए कऽ आ एहिमे जे छै से 1 चम्मच दए देबै मिठगर सोडा। तऽ मिठगर सोडा दैसँ बढ़िआँसँ गलि जाइ छै कमे समयमे, खूब सुन्दर स्वादो भए जाइ छै। आब कुकरके बन्द कए देबै। जब 1 सीटी मारि देतै कुकर तऽ गैसके सिम करि देबै आ 10 मिनट पकेबै, साइड कए देबै। एने तेल देलियै लोहियामे 2 चम्मच बड़का चम्मचसँ, ओ गरम भए गेलै तऽ जीर 1 चम्मच आ सुखलका मरचाइ 2टा आ 2टा 3टा तेजपत्ता, एकरा दए कऽ गरम करबै। जब ई कनिटा ब्राउन भए जेतै, चटका लागतै जीरा अपना सबके, तब एहिमे जे छै से 2टा मीडियम साइजके प्याज कटलका दए कऽ आ कनिटा भुजबै ललगरसँ। जब कनिटा प्याज लाल भए जेतै तब एहिमे जे छै से मसाला जे देबै से एहिमे किछो बेसी मसाला एहिमे नहि छै। अखनीवला पेस्टमे 2टा मीडियम साइजके प्याज आ 2टा मीडियम साइजके टमाटर दुनूके मिलाकऽ मिक्सीमे पीस लेलियै हैये, आ तब पीस कऽ एहिमे दए देबै। एकरा भुजबै, जब ई भुजा जेतै तऽ तेल छोड़ऽ लागतै, तब हैये एहिमे कश्मीरी मिर्च 1 चम्मच दए कऽ आओर चलेबै, बढ़िआँसँ मिला देबै। आब इएह कचका मसाला रहै जकरा भुजनाइ बढ़िआँसँ जरूरी रहै। आ नून दए देबै स्वादके अनुसार। आर ओकर बाद जे छै से ने गरम मसालाके पेस्ट बनेने छियै, 2टा 3टा लौंग, 2टा 3टा इलायची, दालचीनीके टुकड़ा, जाफरानी 1 चम्मच, सौंफ, जीरा 1 चम्मच, से सब दए कऽ हल्कासँ भुजि लेलियै रहए। एकर पेस्ट होइए बना लेलियै। ई जे छै से पेस्ट दए देबै। ई मसाला भुजल छै, एकरा हमरा बेसी भुजैके जरूरी नहि, आओर बेसी भुजबै तऽ एकर फ्लेवरो खतम भए जेतै। मसाला देबै आ चट दने पानि दए देबै, आ पानि दए कऽ आ कनि देर एकरा उबलऽ देबै, झाँपि देबै ताकि गरम मसालाके खुशबू उड़ै नहि, आ बढ़िआँसँ झाँपि देबै। आ धीरे धीरे जे छै से ई अपन पकैत रहतै आ पानियो सुखैत रहतै। लटपट जब भए जेतै, रहि जेतै, तब हमसब ओकरा उतारि लेबै आओर तब ई बनि कऽ जे छै से तैयार भए जेतै। तऽ अखन कनिटा रस छै, आब हेबे सुखि गेलै, फेर बढ़िआँ भए गेलै उतारै लायक, तऽ गैस बन्द कए देलियै। आब जे छै से सर्विंग बोलमे लए कऽ अपन परसू, आओर कचका प्याज ऊपरसँ गोल गोल काटि कऽ सजा दू, आओर बढ़िआँ लागतै। आओर ई पूरीके सङ्गमे, पराठाके सङ्गमे, रोटीके सङ्गमे, सबके सङ्गमे खायल जेतै, बहुत सुन्दर लागतै। आ कनि मनि बचि जाय तऽ फेर एकर चाटो बना ली। आओर मेन ई जे छै से भटूरावला छोला भेलै। भटूरा एकरा सङ्गमे भटूरा बना कऽ खइयौ, छोले भटूरे, भटूरावला छोला छी, बहुत स्वादिष्ट बनत। सब कोइ एक बेर जरूर बना कऽ ट्राई करब ई विधिसँ, रेस्टोरेंटसँ भी बढ़िआँ स्वादिष्ट लगत। उम्मीद छै हमरा जे अहाँ सबके पसन्द हैत। पसन्द हुए तऽ लाइक, कमेंट, सब्सक्राइब आओर शेयरो करब। फेर मिलबै अगला वीडियोमे अगला रेसिपी।